ए सुनै छियै ने समस्तीपुर वाले हँ तते देह हाथ दर्द करै छै समस्तीपुर वाले कथी भेल यौ ए बा कतऽ दिन दुपहर के बोआल करै छै लगमे बैठबै एक रति देह हाथ दर्द करैए हाँ गो न कनि एक रति जाइत दिअ ने छावा बड़ चढ़ै कथी छावा बड़ है हम खाइ तुम नहीं जाते साथ घर में क्या दिन तक चावल लावे नहीं चौचुए खा के दिन चलते ए ई ई किने लग गेल रहियै हाँ खाए के मन नहीं चले ए ये सब सब पेट भरल तो चावलो तो आने लगे जो खबे कदी अरे पैसा हम आधा किलो चाउर भए जेतै तऽ दुनू गोड़े के पेट भरि जेतै 20 टका में तो आधा किलो चाउर भए जेतै एक पुआ हेतै तबो तऽ एक गोड़े के भरिता रहतै ई खा के यहाँ कते काल रहत अच्छा छोड़ू कहैत रहियै रहियै सीजन बीत जेतै तब ने फोन करबै ककरा कहलियै ने भैया के फोन करै लए ओहि करना दिन रहियै आम नहि छै अचार आब पकऽ लगतै आम तब कहिया अचार बनतै करना रहियै फोन ओते दुनियाके आम यऽ कटहर यऽ कहियो लए कऽ इच्छा होइए भए कऽ आबै ए गरीब छियै हम ताहि दुआरे नहि हे आबै सुनू लए ने कते बाजै छियै करना रहियै फोन तऽ कहलियै से आम ताम कटहर तोहर ने ना आबै लए हमरा अन्दाज लगैए आब ई अखन फोन करलियै ने काल्हि तऽ आइ एतै कि आब 4 दिन के बाद एतै सेहो था नहि छै अखन। सुनू ने हूँ छोड़ू दीवार दुनिया के बात कनी हमरा जाय दिअ बड़ा हाँ, टाइम बक- नियम दादो जाय दिअ खाइ छी नहि तऽ बच्चा खाइ छियै तऽ की हेतै ओर के झाड़ि ने दियौ हाथ झाड़ि ने हँ बक मन तऽ पनियो खा ली भूख लागल छै कनी। आइ साँझमे खाना बना बढ़िआँ से खाय लेब लेकिन कनी जाय दियौ हमरा भूख तऽ तैयो भरि दिन अहाँ सुतले रहै छी तबो अहाँके देह हाथ दुखाइत रहैया सुतल सुतल तऽ आओर देह हाथ दुखाइ छै खाली अंगुए डालै ओहिए दबाइ बा लिअ ने कनी जाय नेम दाम दो नेम दाम दो जाय दियौ ने मन नहि, भए नहि गेल दो। छै तऽ मन भए गेल छै ई बड कमाइ करतै तेना ई मन भए गेल छै आन दिना कहै छलहुँ मन कनि दब जेतै दुआरे ओहिने दब रही हम भैया यहाँ सब बच्चा प्रेम माया नहि करै छल बच्चाके जेना बोझ परक आँटी नहि रहै छै तहिना रहै तब नहि ध्यान देलक कथी पर आ एहिठिना आबितो लाज होइए ओकरा गरीब छै हमर बहिन एक तऽ एक दू दिन के बाद चलि एतै गरीब छै हमर बहिन। रुकू माथ धोइ छै यौ कनि जानि दे। एतै भैया यौ आइ नहि तऽ 4 दिन के बादो एतै अच्छा लिअ 8 दिन के बाद ओते नहि कोनो बात छै कनि पैर दबा दिअ हे बड़ बड़ अहाँ अथी करैत रहै छी तऽ हमरा बड़ रिस उठै जाँते दी अहाँके एते गरु किया हम लगै नहि जानो हम अपने आप छी लागै छै हम कहै छी जाइत देलक कनि अहियों जाइत देब ने। हमरा जाइत दै छै आंग टांग ऊपर करू सामान एना आंग सामान भए जेतै तऽ नहि जाँता पड़तै परिवारके नहि जाँते छै लोक ला टांग ओना कथी करै फेकिए देबै मन के तोड़ि तते जाँते ने एना करू। उठा उठा पटकतै जमा छै कोन कमाइ करै छै अरे बाप रे बाप बड नीक लगैए है बड सुवास पड़ैए देहमे ए बच्चा ए हमरा रिस नहि उठाबू जानिते छी सोचा ओतने हम खुश रहू कते नीक लगै छै कते कते लरम यऽ यहाँके हाथ ए कते लरम छै जाइतियो नहि देब नहि बाजू बटर मुँह बंद ए, यहाँके और नीके बात कहै छी हम यहाँके बड़ाइ कए रहल छियै जे कथी लए हमर बड़ाइ नहि करू हमरा नहि नीक लागै छै कुछो नहि यहाँके नीक लगैत रहै भेल और कनि दाबो हे भेल तऽ हमर हाथ दुखबऽ लागलै रो ने नीक लगै छै कनि हे हमर हाथ दुखबऽ लागलै यौ बढ़िआँ लगै छै कनि बढ़िआँसँ आलस आबि गेल मनके खूब सुति भगवान कुछो छै ने हम परिवारमे जिता गेली बड़ तपस्या केने रहियै यहाँ हनुमान हो हनुमान हँ ए भैया भैया उठ जा छौ ने घरे में हो भैया भारियो लागै छै लागै छै ननो एलै एते। हँ छियै भैया यौ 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 अरे तुरी आबो भैया ले गोर लागै छै भैया। निके रह निके रह दिया निके रह निके गोर लागू ने भैया धरा ला रह निके रह धरा नहीं रह दह एहिठाम रह दह। लावन राखि दै छी घर करे के आबै छै भैया ना ना एहिना रह दह हमरा जे छै ने नाना एलियै भैया कथी आ कहने रहए ने कथी कहने रहे अचार तचार बनबै लए आम कटहर कनि नहि अपना नहि छै अपना कोनो चीजके कमी छै से तऽ नहि छै नाना एलियै बिहार दू छियै दू टा तीन तीन टा फुलबाड़ी नाना आँय एलियै एकटा फुलवारी कटहरे के छै, 4टा आमे के छै, 10 कट्ठा में तऽ नारियरे लगल छै। नहि से कहि टेंशन नहि छै कोनो चीज। कहि रही, हमहूँ जाइ छियै, देखै छियै। देखै छ ने तऽ, लेकिन नहि एलियै लए कऽ। नहि लए गेलियै। फड़ले ने छलै, फड़ले ने छलै। छोड़ दियौ। तऽ एहिमे की लाभ लियै? हे, ओहिमे अपन हमर हमर सामान छै एहिमे। देखियौ तऽ कोन सामान छै भैया के। छोड़ दे दिया, रह दे। कथी लए नहि गेलो लागै भैया? छै, देखतै ने कम। बहिन के यात्रा ने कुछो लए के नहि एलो, आधे में तऽ पानि छियै यौ। ओ अपना पिए लाबै छै दिया गे, तोरा आरके नहि ने एहिठिना छौ। हम मिनरल वाटर छोड़ि दोसर नहि पिए। धनिक छै ने। हँ, मिनरल वाटर छै कथी? ओहो पानि में स्वादे छै यौ, पानि में स्वादे छै भैया। नहि बुझबह धिया पुता नहि सब बुझलियै। तोरा आरके नहि बुझबह। अपना आरके गरीब गुरबा छै, गरीब कल के छियै। पानि पियै छियै, हँ, इनार के अमान पानि। तू नहि बुझलह, गरीब गरबा के बात नहि छै। ओहि पानि पीलासँ दोसरे चीज होइ छै, ताहि दुआरे। क्या दिना, क्या दिना के एस्टीमेट क्या के? 4 दिन, 4 दिन काम, बेसी दिन रहब। ओते व्यवस्था क्या के आयल छियै? हँ, तऽ पानि के व्यवस्था क्या के आयल छियै? टांगो धोबै ये पानि से कि नहि धोबै? अरे बाप रे, उ पानि तऽ हम देहमे भीड़ा नहि दै छियै। छोड़ि दियौ, पानो नहि लाबऽ पड़त। हेतै। उ पानि तऽ देहमे भीड़ा नहि दै खाइए छियै। पिए के लेबै। खाइए पी के पानि लए के आयल छियै, लेकिन खा के थोड़े आयल छियै। बना के देबै के दियौ? नहि छै कोनो कुछो। है तेरी गेलै। नहि लेबै। एक तऽ घरमे हमरा लड़ाइ भेल यऽ, और ना की करतै नहि करतै। तूरी छै ने अथी मे, ओकरे खिचड़ी रीन दियौ ने, बाहर खेतै अपन चलि कुछो लए। खा जे पानि पिए छै मिनरल वाटर से खुदी गदी खिचड़ी। नहि खेतै, चलि जेतै, हम धारणा छियै, बात बुझै छियै ने? हमर यहाँके अपमान करियै से नहि। मरवा भैया छियै ने। हम नहि रहब बेसी दिन, वएह 4-5 दिन। हँ, ठीके छै। 4-5 ठीक दिन। बेसी दिन नहि रहब। खिएबै कथी? हमरा नहि बुझल, छुट्टी छै ओते, देखै छै ने कारोबार कते छै। हैं? कारोबार कुछो हमरा ये करू बाजार छै। से लए कऽ ओना भैया छियै ने, नहि बुझै छियै केना कुछो खुआ कऽ अथी करि देबै। मनमे कहलियै, हमे यहाँ तऽ भैये मानै छी, हँ, लेकिन ओ नहि ने मानै। सोचियै अपना लए पियै जोगर पानि लए कऽ आयल, वएह छै भैयाके काम। तऽ आब जाउ। की करबै? जाउ जाउ, हम देखा दै छी की लए कऽ यहाँ बनेबै यौ। बेसी दिन हम रहै लए थोड़ा आयल छियै, 4-5 दिन रहबै। दै गे। हँ। एगे दैया, आलू के तरुआ क्या लीह। हेतै। हमरा दोसर चीज नीक लगै छै। साँझमे मौसे लए आनिह बच्चा अङ्गना, साँझमे मौसे लए आनिह। हे यौ, ई तऽ कहै छै मांस लाबै लए। अपना घरमे तऽ हमरा नहिए अछि। छौड़ी लाबै छियै तऽ खिबै छै छौड़ी। रहै छै ओहि सबके की छै, नामे टा के धनी छै। छौड़ी खिबै छै। धनिक आदमी खाइ छै ओ। दया गे। हँ। सलाद, सलाद लए लिह, गाजर लए लिह, थोड़ा खीरा लए लिह। हेतै भैया। अपना घरमे तऽ हमरा सोनो मंसूरी मे आपद कतरनी चोरी नहि दया गे कुकरमे। चलू, ऑर्डर जेना होटल पर। कतरनी चोर लए लिह दया गे। की करबै, हमरा घरमे तऽ 22.5। आब ओढ़ना ओढ़ना आबै छियै तऽ दए देलियै फरमाइशी, कुछो छियै तऽ भैया छियै बड़का, हम की मेजबान। हँ भैया। अथी भरका लेल जे छै मुंगरी नहि खाइ छियै मेजबान, मुंगरी माछ। कोन माछ खाइ छियै भाईजी? बिसियान लगैए, कने काँटवला रोहु लए लिह। रोहु माछ खेबा? हँ, भाकुर आ रोहु, ओहि दूटामे से कोनो हेतै ने, काम चलि जेतै। हेतै भैया, खेने से पता चलत। नहि, से तऽ तू दै छह खाइ लए, तोरामे तऽ कमी नहि छै। अहाँके कहऽ पड़ै छै तऽ बेकार कहै छी, अहाँके तऽ मनके बात हम बुझै छी, यहाँ की खाइ छियै नहि खाइ छियै से। अथी टमाटर कमे दिह। पटरों से लगैत रहैया। हँ, टमाटर बेसी हमरा नहि प्रॉफिट करैए, टमाटर बेसी हमरा नहि प्रॉफिट करै छै। कहि देलियै पानि ने ओहिमे से लए ले। कहि देलियै आराम कर मेहमान हो। हँ भैया। की कहै छै, जीर के फोरन दिअ। हेतै, जीरा तेजपत्ता आ सुखलका मरचाइ के तड़का। अथी कहलियै कि कने करू तेल गरम कए के नेने आबिह। जाते ला। नहि नहि, पकवाहा लगल यऽ। बरसाती एकटा कीन लेतियै, पैसा के कमी रहै अहाँके। वएह तऽ बात छै, पकवाहामे लगा दिह तेल कने। हेतै भैया, बनि रहल छै खाना। ठीक छै, दया के से बनबै छी? हँ, वएह बनबै छै, अपने से बनबै छै। नहि, ओ छोड़ी हमरो रहै ने बड़ी टेस्टी माछ से माछ बनबै। बड़ी हिसाब से बनबै। हँ, बड़ी हिसाब, अथी रस नहि दिह बेसी। सुनै छियै ने? हँ। झोल नहि लगेबै बेसी, हल्का एकदम सटरे पटरे। सटरे पटरे हाँ। आटा दए के सटर पटर कर देबै तऽ ना हेतै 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 कहि देलियै भाई कहला मानऽ पड़तै लेकिन खाना बनबै छल नहि ओकरा हाथमे लक्ष्मीके वास छै खाना कहुना के बना देत ने तऽ यहाँ अङ्गुरी चाटिते रहबै पेट भरि जायत मन नहि भरत अथी छोलका कनि नीकसँ छोड़ा दिअ माछके सुनै छियै ने हाँ की कहै छियै अथी माछके कनि तेलमे बढ़िआँसँ फ्राइ करबै एहिसँ छोलका ओकर डहि जाय ओहीमे आँय भैया कहलक माछ हे, छोलका छिलबै ने तऽ माछ घटि जेतै छोड़ि दियौ नहि छिलबै हेतै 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 हेतै। लिअ तऽ भए गेल